नमस्कार मिथिला, जय जय मिथिला पर समस्त मिथिलावासीके स्वागत करै छी। अजुका जे वीडियो यऽ, जाहिमे अहाँके बरसाइत पाबनिके वीडियो छियै, जाहिमे अहाँ मिथिलामे देखै छियै कि बरसाइत पाबनिमे एक दोसरसँ बहिना लगायल जाइ छै। तऽ बहिना लगेनाइ एकटा शुभ मानल जाइ छै। बहिना एहि दिशामे लगायल जाइ छै जे एहिमे कहल जाइ छै व्यक्तिके अन्दर एक प्रकारक खालीपनके दूर करैके लेल बहिना लगायल जाइ छै। एहिमे दूटा महिला एक दोसरसँ बहिना लगाबै छथिन आ जखन मतलब एक तरहसँ समझियौ जे हुनका सङ्गे एक दोसरके सामान शेयर करै छथिन, जेना कनिआँ पुतरा सब देख सकै छियै अहाँ वीडियोमे जे देख रहल छियै, एक दोसरके फल शेयर करै छथिन। आओर दोसर ई मेन जे लगायल जाइ छै बहिना, जकर मेन ई उद्देश्य रहै छै जे हिनका सबके खालीपनके दूर करै लेल, जे कखनो कऽ ई अपना आपके खालीपन नहि महसूस करथिन, अपन बहिना सङ्गे सारा दुःख सुख एक दोसरसँ शेयर करै छथिन। तऽ अपना मिथिलाञ्चलमे कई सारा विध विधान छै, जाहिमे इहो एकटा एक छै। तऽ आशा यऽ जे हमरा अहाँ सबके ई वीडियो पसन्द आयल हैत। अगर वीडियो पसन्द आयल तऽ एकरा चैनलके सब्सक्राइब कऽ देबै, लाइक कऽ देबै, शेयर कऽ देबै आओर आगाँ वीडियोके भेजब। धन्यवाद।